चलू आबि चलू गेली। ने। बाप कहलहुँ रे। अहाँके जे जाउ दीदी ये असगरे से तऽ अहाँ अयलहुँ ने। देखियौ, कहली ने ई बुढ़बा घा नहि सुधरा वाला छी, बाँस उस लगा के कतऽ ने कतऽ घूमै छी। फोन कऽ देने छली कि हम उतर रहल छी। अहाँके मोन बढ़ायल यौ नकरबाके। की कहू हम? की कहू? कह देने छली तेना रहितियै ने। रुकू, फोन करै छी। हेलो। हाँ। रे कोरी बा, कतऽ चाही रे? हाँ, आबै छी, आबै छी रस्ता में। तोरा बुझल छलू कि हम आबऽ वाला छी? उतरि गेल छी ट्रेन से। बाबा, आ तखन तू बौआइ छै। कहियो ने घर आबि पर गेल पहुँचल। मालकिन, आबि गेल, बस। आ ई गेट के फट्टा की भेलै जे बाँस लगा के रखने छै? ओ धिया पुता से तोड़ ताड़ देले। देखियौ। हे भगवान, आ तऽ तो जल्दी आ। बस आबि गेल, आबि गेल। जल्दी आ। बस आ आबि गेल। पियासे बुझाइए, कंठ सूखल जाइए। ई बोतल में के पानिओ ठंडा खत्म भऽ गेलै। अहाँके तऽ कंठ सुखैया आ हमरा जे ठुसि ठुसि कऽ खियेलहुँ ट्रेनमे से पेट हड़बड़ाइए। देखियौ, हम खुआइए। बाप रे, ओ चना चनाचूर बेचे जे अबैया दाल बूट वाला, दीदी कीन दिअ ने, दीदी कीन दिअ ने। बस गाड़ी में आदमी के पानि जते पी लेबे, लेकिन खाय पिए पर कंट्रोल रखऽ के चाही, नहि तऽ बेभैलू भऽ जाइ छी आदमी। हे दीदी। हम नहि खैली हँ, हम तऽ मुँहो नहि धोने छी अखन तक ले। पानि पी पी के अयली हँ। आ एते एते मोगिया ठूसै छलैया ई झाल मुरही तऽ अथी कथी कहै छै, चनाचूर, चना चटपट्टी। आ बाप रे, एते बड़ बड़ कथी दुनके प्याजके पकौड़ा जे अबै से किन किन खाइ। हे दीदी, नीक लागै छलै ने, तें लए खैने जाइ छलियै। कतऽ रहि गेलै देखियौ ने। अरे बाप, मालकिन आबि गेलै। बाप रे, हमरा पे पूरा खिंचा ले, जल्दी जाए। बाप रे बाप, ओतबे नहि, ओ हरा मटर जे अबै छै, प्याज आ लहसुन मिलाके, ओहिमे कथी धनिया पत्ता सब मिलाके दै छै। जीव तऽ एते बड़के लमरन कुत्ता बिलाइ जकाँ, जे ओकरा कहै कि प्याज मांगे के तऽ कहै सलाद दीजिए, तऽ सलाद दीजिए तऽ। दीदी, भूलि गेल रहियै। अरे बाप रे बाप। तें सलाद। मालकिन, हम आबि गेल। हाँ। कतऽ मरै छलियै रे? दौड़े दौड़े हालत खराब भए गेलै। बाप रे, ओ गाछीमे गेल छलियै कनि, कहलियै देखो तऽ अयबे नहि करै छै। गेल छलियै कनि उधर खेत उत सब देखे रे लए। फटक की भेलै? ओ कुत्ता धिया जकाँ तोरा कोनो काम नहि। कुत्ता के देखै छै भी काम नहि रहै छै ओकरा, लेकिन हफैत फूल एते गेलै। रहै छै जते खेते चल, मीटिंग हटा दिन ना कऽ के आयल। बस। दम फूल गेलै। खेतमे छलियै, पानी पटाबै छलियै। पानी पटबै छै। बस हटा ना जे अंदर ई जा। धिया पुता सब तोड़ ताड़ देले सब रे फाटक। खोल ना, अंदर ढुकू। मन खराब बुझाइए, ट्रेन के सफर हम झेल के आ रहल छी। चल। चल। उठो। बाप रे। चल। ले ले बैग ले। पकड़ी। अंदर ला। देखियौ ने, आ ई गैया वाला डिब्बा जे दाना रखै छलियै, फुलबै छलियै, से एम्हर राख देने छी। मालकिन, लग देलियै बैग अंदर घरमे। अरे, ई घर द्वार के की बनेने छै तो? बाप कहियो रे। झाड़ुओ बाढ़े नहि देलकै हन, देखियौ ने। झाड़ू तऽ सब दिन देल छलियै, अगला महीना तऽ देल अरे छलियै। अंगना में एते एते जंगल झाड़ रहतै? अगला महीना तऽ साफ करै छलियै। बाप रे बाई। तोरा दिमाग आर छौ कि नहि रे? हाँ, अगला महीना साफ कर छै, लोग रोज केवाड़ी झाड़ू दै उमारी छै। सब भरकल छी रे। तू एतऽ रहितो छलैया कि नहि घर में? केवाड़ी सब कहियो कहियो हवा हवा लग जाइ छै, ताहि दुआरे एना भए गेल छै। रे, घर अंगना में तू रहै छलियै कि नहि रहै छलियै से कह। रहै छलियै, मात्र 2-3 दिन तऽ नहि देखे लए गेलियै, कहियो कहियो। बाप रे बाप, हे भगवान, देखिए, देखियौ ने कल के हालत देखियौ ने। अहाँ देखियौ ने, कपार पर चढ़ा कऽ तऽ कल में रखने रहै पानि छियै नहि हरदम। आबै, खराब भए गेल होते, ताहि दुआरे हम रे तऽ बजल खसु, अरे तोरा पर घर छोड़ के हम दिल्ली बम्बे जाइ छी आ रहै छी। तोरा पाइ पठबै छलियै हमरा 2000 के महीना। हाँ। आँय? हाँ। की करला? आ तऽ ओहि देखै छलियै तऽ खेत की करला पठबै छलियै से कह। घर देखेला। आँय? घर देखेला। हमरा घर के इहे हालत रह के चाही? किया पठबै छलियै बा कि हम नहि रहै छी सब प्राणी एतऽ, चाहे हमर दियादनी नहि रहै छै तऽ पाइ पठबै छी। कोनो एहन आदमी है जे हमरा घरमे रहे, एक आदमी सुते पड़े, नीक जकाँ देखरेख करे? कलमे पानि जे चनेने रहितै तऽ ई सूखल नहि रहितै, सुखायल नहि रहितियै। ओकरा बाद की कहै छै, एहि घरके केमारी नहि भरकल रहितियै, साँझ बाती देने रहितै। हमरा घरके देवता केना होतै, बुझल छौ? आँय? तऽ एना नहि, साँझ बत्ती नहि देले। बिना बिना आदमी के घर भरक जाइ छै। भूत आबि जाइ छै। आँय? देवता भाग जाइ छै। तऽ भाग नहि जाइ छै पागल। भगवान। जे घर में साँझ बाती नहि पड़तै तऽ ओहि घर में भूत प्रेत के वासना भऽ जाइ छै। अरे बाप, ते दुआरे हम एक दिन सुतल छलियै तऽ पायल बजबे छलै, तऽ हम कहलियै जे मालकिन पायल को तो लटका के रखेले, तऽ हवा में एलै। रे सरदुआ, रे टाटी वाला, ऐसे नीक तखनी बन बात छी जे अंगना लगै छै। एहि अंगना के हम गाय के गोबर से रहै छलियै तऽ दीदी। नीपै पोतै छलियै। अंगना के निपम बाद में देखियो, हेबे लाल टाइम के केना के फेकने रे ये। सरदुआ, उठा के लाता रे। आ गैलन ला, गैलन मटिया तेल देखियौ या, मटिया तेल तू आनै छलियै, एक एक पैसा न ले लियौ तोरा से। गरम खोजै सरदुआ, छलियै हम। इम्हर ला, इम्हर ला। मशीन में तेल देवे द्वारे द्वारे। मशीन में तेल ई ई एहिमे मोबिल धके तू बेकार केने छै ने बोर्डिंग वाला। हाँ? ओहि दिन खराब भए गेल छलै, मटिया तऽ तेल बनल रखै छलै। छलियै एहिमे रे कोरी बा। आ ओतने ने हेबे आटा सानै वाला, देखियो गमला के फोड़ के की दशा केलक। बाप रे, देखियौ न, सब फोड़ फाड़ के धने छी रे। ओ फोड़ी। हम ककरा घर में रहबै? गोतिया दिया के यहाँ जबै, कै दिन रहबै? रहबै तऽ हमरा थूक धऽ देतै। कहतै कि घर दुआर गेल रहले है छोड़ के ओहि नौकर चाकर पर, आ 2000 के महीना ओकरा दै छलियै, हमरा घरे एले है दूगो रोटी तोरे आ पलंग पर सुते। के कोन मुँह लेके हम जबै से नहि जान। हमर तऽ बस चलते तकरा अखनी ठोठी पकड़ के भगा दीती एतऽ से। हाँ, अहाँ बातो, रखने छियै कपार पर अखन हम की चढ़ा। करू? हम कतऽ जाउ? मालकिन, चलो हमरा घरे, 2 दिन आँय? नहि जेबै, 2 दिन। तोरा घरे झौए ढाकी तऽ बाल बच्चा तोर ढंग रहले छै। हाँ। 2 दिन खिया देती हो। 2 दिन तोरा खिया घर के देतियै। अर्घत हमरा सबके। सुन, तू गलती कैले है कि नहीं कैले से बात एने आ। से तऽ कलिए। एम्हर आ। से तऽ गलती तो कलिए। गलती कैले है कि नहीं कैले है? हाँ, कैलियै, हाँ? कैलियै। 2000 के महीना तोरा दै छलियै, 12 12 महीना के, 12 महीना में तोरा हम 24,000 रुपया दै छलियै। किया दै छलियै? हाँ, ओ देखेला। हाँ, की की करला? खल देखेला, ई सब संझा बाती करे दुआरे, तऽ आ फेर खेत देखे दुआरे। हाँ, किया कि हमरा घर में देख रेख करे वाला आदमी रहे, ताकि हमरा घर के लक्ष्मी नहीं भागे, दलिद्रा नहीं घुसे हमरा घर में, तैं ना। हाँ। हाँ? हाँ। गलती कैले ना? हाँ। कान पकड़। पकड़। रह के छौ अगर तऽ कान पकड़। आज के बाद मालकिन एना के बाद हम सब घर द्वार साफ कर देबो, पूरा नीप देबो, दरवाजा खिड़की सब ठीक कर देबो, आज सब संझा बत्ती सब दिन देखेबो। सब दिन ना? हाँ, एकदम नीप ताप के। अहाँ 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 आज भर खाली ओकर घर रुक जाओ, कल भोरे भोर सब चकाचक भेजेते। दीदी। सब नीप नाप के चकाचक कर देबो हम। सब देवता आबि जेते, जते भूत बेताल रहै, सब भगा देबो पूजा पाठ करके। लास्ट बेर तोरा माफ करै छी। एक बार आखिरी बार ठीक है। आब सुन नहि ना, हम थकल छी, जाइ छी लाल काकी के यहाँ, आइ भर रात रह जाइ छी। तू ई सब ठीक कर दे। हाँ, ठीक कर देबो। छौ। चलू ये, चलू चलू, इला चल। चलो चलो, ओतऽ रख दै छी अहाँके, चलो। चल, और चलो। में सामान छै हमर। चलो। आ बड़का बैग सेहो आन दिए, ठीक हाँ छौ? बाद में आन देबो। चलो चलो चलो। देख लेलियै, ई वीडियो बनाबऽके हमर सबके एकेटा मकसद छलैए कि अपना गाँव समाजमे एहन घटना, मतलब हजार जगह ने, करोड़ो घरमे एहन भऽ रहल छै। जे आदमी बाहर रहै छथिन, दिल्ली मुम्बई जैसे कि देश विदेश रहै छथिन, ओ की करै छथिन? नौकर चाकरके, कोनो एकटा अड़ोसी पड़ोसीके पाइ कौड़ी महीनाके तऽ दै छथिन, लेकिन हुनका घरमे साँझ बत्ती नहि पड़ै छै, किएकि ओकरा पाइसँ मतलब रहै छै। आब अहाँके घरमे किछु होइ नहि होइ, ओकरा कोनो मतलब नहि रहै छै। अगर कोइ आदमीके देखरेख करऽ लए अहाँ रखै छी तऽ ओकरापर निगरानी रखल करू आओर चाँक करू कि अहाँके घरमे साँझ बत्ती दैए कि नहि, देखरेख करैए कि नहि, यानि कि अहाँके घरके ओ अपना जकाँ बुझि रहल यऽ कि नहि। एहि लेल हम अहाँ सबके ई वीडियो बनाकऽ देखेलहुँ हँ, किएकि रियल घटना छै आओर हर एक दिन हर आदमीके घरमे ई भऽ रहल छै। एहिके साथ हम अहाँसँ विदा चाहै छी, लेकिन हँ, हमरा चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब, कमेंट जरूर करब। धन्यवाद।